सालमे एक बार कहियो अबैत रहियो, फोन सब सेहो करू। जी होतै, वहाँ पहुँचते सिम मिलतै ने तऽ फोन करबे करबै। आ एखन आतंक सबके बड़ खतरा छै, जहाँ तहाँ देश विदेशमे समाचार इएह सुनै छियै, ताहि सबसँ थोड़े बचल रहियै। कोनो झगड़ा झाँटियो कनि बर्दाश्ते कए कऽ रहियै। जी होतै। विदेश विदेश छै, गाँव गाँव छै। जी हमरो पता छै कनि कनि। ठीक। साथी सब बोलित रहै छै। भगवान अहाँके यात्रा सफल करथि, मनमे कने पाइ कौड़ी सेहो समय पर दिअ। जी होतै, जब ये सैलरी देती ने तऽ पठेबे करबै कि घरमे है खर्चा पानी कनि ज्यादा है तऽ नहि पठाबी तऽ केना होतै। ठीक छै, चलू जय भगवान। चलू चलू। सुनू ने, कहै छी जायब ना तऽ वहाँ गलत संगतमे नहि पड़ब। अहाँ नहि कानू की। जायब ने वहाँ तऽ बढ़िआँ से कमायब की, कमा के पैसा पठायब, गलत संगतमे नहि ठीक पड़ब। है, नहि कानू की, हम फोन उन सब करब, टाइम टाइम से बात करब। अभी देखै छियै बाहरो रहै छै तऽ ईमो है, व्हाट्सअप है, फेसबुक है, हरेक चीज है, सुविधा है। बाहरोमे रहै छी तऽ बुझाइत रहै छै नजदीके है, फोन करब तऽ फोन उठायब की आ बात करब। की हेतै? वीडियो कॉल हम करब की। नहि कानू, बढ़िआँ जिखन रहब। हेतै, अहूँ नीक से रहब की। ठीक है, होतै, जाउ तऽ। एते जाउ, पैसा जाउ। पठेबे करब लेकिन कर्जा ठीक है, वाला के ठीक। फेर आबऽ पड़त। होतै, ले जाउ। पठ- ठीक है, ले जाउ। होते ल खुशी रहब, बढ़िआँ जिखन रहब की, कोनो चीजके चिन्ता नहि करब ल। अहाँ फोन करते रहब हमरा। ठीक है, फोन करब ल। जाउ। जाइ छियै तब। चल जाबे बना गेलै निकम्मा, काम धन्धा करबे ने करै छलै घरमे एकोटा, तऽ आबै छलै तऽ हमरासँ खाली लड़ै लए ओकरा मिलै छलै। आब हम बढ़िआँसँ जीबै ओकरसँ नीक। आब पैसा पठेतै उड़ाबै खूब, आब फैशनमे रहबै पूरा आओर रहबै। फोन करै छी। हेलो। हाँ। कतऽ छियै यौ? गाम पर छी हम, घरे अपना। गाममे आउ ने जल्दी हमरा से भेटै ला। कहि लागी अहाँ घरवाला कतऽ गेल आबै से? हमर घरवाला विदेश चलि गेलै, आउ ने जल्दी। विदेश? हँ। सच में? सच्चे चलि गेलै विदेश। कसम? कसम कहै छी, अहाँके कसम खा कहै छी, विदेश चलि गेलै। भने चलिओ गेलै, नीक भेलै। फेर निकम्मा छलै, देखने छलियै ने, काम धन्धा नहि करै छलै। हाँ, कम कम। कम कम दै छी, आउ ने जल्दी। 15-20 रुपया के चले, हम टेंशन न लू। हँ तऽ आउ जल्दी, आउ ल देखब तऽ। हाँ होतै। लिए बाय। ल। अखनी तलक नहि एलै, कते देर से ओतऽ ठाढ़ छी। कखनो तक एते ठाढ़। हमरा पता रहे तोहार भतार कतार जइबे करतौ। तऽ अहाँ कथी लायक लेट से एलियै? सुन एगो बात कहै छी। कहियौ ने। चल गेल? हाँ, चलि गेलै। सच में? हाँ, ये सच्चे चलि गेलै। तब तो बन के पूरा काम होबे करती ना। हाँ तऽ होते ना। सुन ना। कौन? ओना नहि करना, सही से खड़ा रह ना एक जगह। कह हाँ। चल जाइ छी, घूमि के आबै छी कतौ से। जहाँ अपन से पहला भेट चले तेहने भेटतो ना। अखन नहि जाय, पहिले हमरा काम करे। चलू ना। एना मेला लगल छै जयनगर में बगल में, बुझलियै? चल उ मेला चल पहले। सुनू, ई मेला। सुनू ना, पहिले उम्हर से आउ ने मेला घूमि के तब जाय। ना। हे चलू ने यार, हमरा कथी लए करै छियै? ओना करके चल। नहि बुझै छियै अहाँ बात के। तोरा बहुत बुझी तब तो। हाँ तऽ हमहूँ बुझै छियै ने बहुते, आ कहै छी ने अहाँके कहलहुँ तऽ भेटब ने तऽ भेटब। हम फोन करने छली ने अहाँके। हाँ। तब अहाँ कथी लए? ना, चल ना। जेबे करबै, रुको ना, मेला देखै लए। चल ना। मेला देखै लए चलू ने पहिले। चल ना। ए, हम जायब, सुन ना। सुन ना। कथी कहै छियै? हम्म। पागल छै यार, मेला देखै लए कहै छी जाय लए, जेबे ने करै छियै। मेला कर ना, सुन ना। ना, पहिले चलू मेला देखै लए। ना, जेबै मेला देखै लए? हैं? जेबै मेला देखै लए? मेला देखै। ओना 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 कथी लए करै छी? बक, नहि नीक छै। सुन ना। ना, हम नहि सुनब, जाउ ना। अहाँ जेबै मेला देखै लए पहिले? ले जा तोरा, सुन। नहि नहि नहि, हम जो पहिले कहू मेला देखै लए जेबै। सुन ना। पहिले हमरा कहू ना, हम जाउ। अहाँ पर अथी करै छी, जाउ ओतऽ से, हम भगाइए देब अखनो हमरा ताबे से उठेबै कहै छी ने। अपना फोन के बोला ले जो, केना केना करते रहे। तऽ कहली मेला देखै लए जाय, फोन करके बोलेली अहाँके। मेला तो हम ओना ओना कथी लए करै छियै? चल। नहि जायब हम। ना। नहि, नहि जायब मेला ये देखै। हमर कनिया छियै, ये इंदिरा, कहाँ छियै? साला तू हमरा हमरा कथी करै छै अहाँ जबरदस्ती आयल कथी करे आयल छली हमरा घरमे रे कथी करे आयल छली बोल कथी करे आयल छली बोल कथी करे आयल छली अहाँ अपने मने चलिए अपने मने हाँ अपने मने चलिए पकड़ आइए ये अपने मने चली आयल छलिए घरे गेट खुलल छलै ने पछुलका ते तऽ उ चलि आयल छलै भीतर अहाँ हमरा सिखबी छी ये केहन कथिया छै अहाँ ये हमरा तऽ विश्वास नहि है अहाँके हम कहले छलियै विदेश जाइ छी तऽ बढ़िआँ नाहित रहब विश्वास नहि हम अहाँके छोड़ के दोसर लग जाए सच में कहै छियै अहाँके कसम खा के कहै छी सच चल चलू तऽ चलू।